के सुविधा चाही। हम सब पैसा तीरी छी जोड़ि जोड़ि के, तऽ लाइन के कटी छोड़ि छोड़ि के। 5टा काउंटर देले छै, 3टा काउंटर मात्र खुलले छै और कर्मचारी कतऽ छै? गर्मी के समय छै, पूरा भीड़ भाड़ छै। हमरा सबके तऽ रातिमे लाइन रही बेसी ने दिनमे लाइन रही बेसी, बड़ लाइन कटै। देखियौ कते गरम से जान जाए, कथी समस्या बुझते। 12 बजे रातिमे, 1 बजे रातिमे सुती बेरमे लाइन कटी। बच्चा सब चिचियाइत रहै छै लाइन बिना। वेटिंग में बैठबै, ज्यादा बोलबै तऽ बवाल होतै, झगड़ा होतै। नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चाँदनी। अखन हम जनकपुर धामक धनसा बिजली शाखामे उपस्थित छी आ एहिठाम जे एक हफ्तासँ कही तऽ ओना प्रचण्ड ई गर्मी छै आ गर्मीके सङ्गे जे छै से एकदम लाइन कटऽके जे छै से तीव्र एकदम समय समयमे मिनटे मिनटमे कही अगर घण्टो नहि लगै छै तऽ कतेक बेर जे छै से लाइन कटि गेल छै। ई गर्मीके कारणसँ अखन देखल जाय तऽ व्यापार व्यवसाय हरेक किछुमे जे छै से अखन घाटा चलि रहल छै। एकदम सबगोटा जे छै से मारमे पड़ि रहल छै। इसकुल सबमे विद्यार्थी सब फेन्ट भऽ रहल छै, किएक तऽ लाइनो रहै के समयमे जब हुनका सबके सब सुख सुविधा देल गेल छै, तत्पश्चात देखल जाय तऽ लाइन एतेक कटै छै कि विद्यार्थी सब इसकुलमे फेन्ट होबऽ लागलै। ओहि कारणसँ जे छै से अखन जनकपुर धाम उप महानगरपालिका जे छै से 2 दिनके विदा सेहो दऽ देने छै। अखन हमसब एहि बिजली कार्यालयमे उपस्थित छी। एहिठाम देखल जाय तऽ एकदम प्रचण्ड गर्मी छै, ऊपरमे सदराके घर छै। एहिमे ग्राहक सब जे छै से विभिन्न ठामसँ जे छै से आबिकऽ अखन धनसाके एहिठाम बिजली के बिलके जे छै भुगतानी करबाक लेल आयल छै। लेकिन एतेक हिनका सबके समस्या छै जे एक कनिक काल आदमी ठाढ़ होइ छै तऽ एतेक गर्मी छै अहाँके जे बर्दाश्त नहि भऽ रहल छै। एहिसब घण्टो घण्टो जे छै से लाइनमे एखन लागल छै, लेकिन एहिठाम हिनका सबके जे छै से कोनो प्रकारके ओहन नहि बैसऽके ठेकान छनि। पहिने टोकन सिस्टम छलै, ओहो बन्द भऽ चुकल छै। एखन 5टा काउण्टरके सट्टापर 3टा काउण्टर जे छै से मात्रे खुलल गेल छै। ओहोमे सरकार की करै छै, कर्मचारी सब जे छै से उठि उठिकऽ बारम्बार जे छै से ओसब जाइ छथिन। एहन एहन समस्या सब छै आ एतेक लाइन जखन दिन भरि कटै छै तऽ कटै छै, रातिमे सेहो जे छै से मिनट मिनटमे जे छै से लाइन कटै छै। ओहि कारणसँ बहुत चीज जे छै से आदमीके क्षति सेहो भऽ रहल छै। हरेकके घरमे स्टेपलाइजर नहि छै, हरेकके घरमे इन्वर्टर नहि छै जे आदमी नहि जनतै अहाँके लाइन कटल छै से। आ एखन ओहिके कारणसँ बहुत घरमे क्षति सेहो होइ छै। कतेकके पंखा अहाँके मतलब जरि जाइ छै, कतेकके किछु जे छै से बॉल्ब फ्यूज भऽ गेल। एखन एहिठाम हमसब ग्राहकके समस्या लऽ कऽ जे छै से उपस्थित भेल छी जे एहिठाम एतेक ग्राहक छै, देख सकै छी लाइनमे लागल छै, एतेक प्रचण्ड गर्मी छै, एतेक आदमी सब जे छै से फेन्ट भऽ रहल छै, लेकिन हिनका सबके अखन जे 3टा काउण्टर मात्रे खोलल गेल छै, ओहोमे पंखा सबके सुविधा रहितै सेहो अहाँके नहि देल गेल छै। बैसऽवला ठाउँ जे छै से ओहन उपयुक्त हिनका सबके नहि छै। तऽ हिनका सबके समस्या जहिनाके तहिना जे छै से अपने सबके समक्ष रखै छी। की नाम भेलै अहाँके? हमर नाम पंकज प्रसाद साह होलै, जनकपुर 4 नंबर वार्ड नंबर घर होलै। अखन बिजली ऑफिसमे आयल छै बिल बुझबाक लेल? जी, अभी बिल बुझबे के आयल छी। देखियौ दिक्कत छै। 5टा काउंटर देले छै, 3टा काउंटर मात्रे खुलले छै और कर्मचारी कतऽ छै? गर्मी के समय छै, पूरा भीड़ भाड़ छै। देखियौ ने, पहिले टोकन सिस्टम रहलै, ओ ठीक रहलैए कि एना उभे नहि पड़ैत रहलैए, फैन तर बैठैत रहलैए। अभी एक दोसरा पर चढ़ल छै गर्मीमे, की करतै एहनमे कहल जाय अपने? कतेक अखन लाइन सेहो समय समय पर कटै छै, कतेक अहाँ सबके अखन दिक्कत भेल? बहुतके दिक्कत छै। समय समय पर लोड शेडिंगके जानकारी नहि छै, इन्वर्टर काम नहि कर रहल छै, ओनाहितो गर्मीमे आदमी फैंट होइ छै, की करल जेतै अभी? वोल्टेजके समस्या अहूँ सबके एरिया दिस केना छै? ठीके, आब तऽ जनरल वोल्टेजके तऽ समस्या रहबे करतै। सबके घरमे ए सी छै, कूलर छै, लोड तऽ ओनाहिते बढ़बे करतै। महज लोड नहि ले रहल छै, की करबै आब? केकरा तर गुनासो करबै हमसब जाके आम जनता? अहाँ सबके अखन कते कालसँ लाइनमे लागल छै लगभग? हम तऽ अभी एली आधा घंटा पहिले, तैयो देख रहल छै भीड़ भाड़। आब तऽ जाय पड़लै, आब काल्हि मॉर्निंगे बुझबै की करबै हमसब। एना तऽ लाइनमे खड़ा नहि होबै। एहिना एहिठाम देख रहल छी कतेक कालसँ ई सब लागल छथिन लाइनमे, कतेक समस्या भऽ रहल छै ग्राहक सब। की नाम छै अहाँके? हमर नाम रामवती। कतेक कालसँ लाइनमे छी? लगभग आधा घंटा लागि गेल होतै। आधा घंटासँ लाइनमे छी। कतेक समस्या एखन भऽ रहल छै अहाँ सबके? लाइन सेहो कटै छै गर्मीके लवमे, कतेक एखन समस्या भोगऽ पड़ि रहल छै? हमरा सबके तऽ रातिमे लाइन रही बेसी ने दिनमे लाइन रही बेसी, बड़ लाइन कटै है। कतेक समस्या होइ छै अहाँ सबके लाइन कटै? गर्मीमे लोक भरि दिन काम करै है आ रातिमे नहि सुतल होइ नहि बैठल होइ, कथी करतै? एहिठाम एतेक गर्मी छै, एतेक गर्मीमे एहिठाम एक दूटा पंखा लगाओल गेल छै, लेकिन ई पंखा कोनो काज नहि करै छै। आ एखन की नाम छै? के की नाम छै? रीना। घर कहाँ छै? कुआ। बिजली बिल बुझबाक लेल आयल छी? कतेक कालसँ लागल छी लाइन? 1-1.5 घंटा से। 1-1.5 घंटा से लाइन में लागल छै। कते बुझा रहल है जे समस्या जकाँ एखन? देखियौ कते गरम से जान जाए, कथी समस्या बुझते। 1 घंटा से लाइन में छी, लेकिन अखनो तक अहाँके बारी नहि एलै। कते लाइन कटै छै? घरो में कटै छै लाइन राति? 12 बजे राति में, 1 बजे राति में सुती भर में लाइन कटी है, उठ उठ के रोड पर भगै छी। अखन अहूठाम एलियै तऽ तेहन मतलब सुविधा नहि छै अहाँ सबके लेल। देखियौ आब पंखा ऊपरी टांगल है, नीचा घर के लगी पंखा। एहिठाम देख सकै छी जे एतेक कालसँ आदमी सब लाइनमे लागल छै, लेकिन एहिठाम 5टा काउंटर छै, 3टा काउंटर मात्रे खोलल गेल छै। पंखो छै, लेकिन ओ पंखाके हवा कनिको नीचा नहि आबि रहल छै। सिर्फ ई सब लगाओल गेल मात्रे छै एकटा सुदर्शनके लेल देखाबऽके प्रयास करब जे पंखा ओ लागल छै। 3टा अहाँके एतेकमे 3टा पंखा मात्र चलि रहल छै, 4टा, लेकिन ओ पंखाके हवा जे छै से आदमीके देहमे लगतै तेहन नहि छै। तेना हमरा सबके बीचमे एकटा ग्राहक सेहो छै। की नाम भेलै अपने? युवराज यादव। घर कहाँ भेलै? तारापट्टी सिरसिया वार्ड नंबर 5, हाला मिथिला बिहारी नगर पालिका वार्ड नंबर 6। अखन केहन छै लाइनके अवस्था अपने सब? बहुत कम, बच्चा सब चिचियाइत रहै छै लाइन बिना। अखन एहिठाम बिजली के लैपटॉप पर पढ़ल नहि होइ छै, जे ऑनलाइन क्लास काठमांडू से होइ छै। लाइन के कारण से एतेक समस्या अहाँ सबके भोगऽ जी। कतेक दिन से एहन समस्या भऽ गेल? एहन समस्या अपने के लगभग गर्मी चढ़ल है तहिये से, फागुने से। अखन एहिठाम बिजली ऑफिसमे आयल छी अहाँ सब बिजली बिल बुझबाक लेल, एहिठाम केहन छै अहाँ सबके सेवाग्राहीके समस्या? बिजली बिल के लाइन में बैठल छियै, सर सब कनिका चायो पियऽ चलि जाइ छथिन आ पानियो पियऽ चलि जाइ छथिन, तऽ हमसब वेटमे छियै। बोलबै सरकारी कर्मचारी, दूगो बात सुनऽ पड़तै। मतलब आइ ड्यूटिए के समयमे ओ सब जे छै से एतेक लोक लाइनमे लागल छै, लेकिन ओ सब चाय पीबऽ अपन काम करबे करथिन ओ सब। हमसब जते भी अपन ऑफिस छोड़ि कऽ आयल छियै, एगो राजश्री के हम कार्यकर्ता सेहो छी, अपन ड्यूटी छोड़ि कऽ हम आयल छी हिनका ड्यूटीमे। ओकरा जे चिन्ह नहि तऽ खिड़कीमे अहाँ बिल बुझि लेतै, लेकिन हमरा सबके वेटिंग है, वेटिंगमे बैठबै, ज्यादा बोलबै तऽ बवाल होतै, झगड़ा होतै, तऽ फायदा की मिलतै? बहुत बहुत धन्यवाद जी। की कहऽ चाहबै अहाँ सबके कथी ई चीज? जनताके सुविधा चाही, हमसब पैसा तिरै छी जोड़ि जोड़ि कऽ, तऽ लाइन के कटी छोड़ि छोड़ि कऽ टिकटॉकमे कहै छी जे सही बात है। मतलब लाइन कटलासँ बहुत ज्यादा घरोमे परेशानी अहूँ ठनेले तऽ ओतबे परेशानी। सबसँ बड़ी परेशानी बच्चाके, बीमार आदमीके, जे दवा दारू खा रहल है, जे माय बाबू सब है बुढ़ापा, ओकरो आराम चाही ने। केना लागि रहल है एहिमे इनके सब लाइन काटऽके कारण अहाँ सबके की बुझा रहल है, किया कटै छै? अरे तऽ एक बेर सुनने रही कुलानंद जी की कथी नाम रहै से सर? कुलमान घिसिंग, ओ तऽ 1 मिनट लाइन नहि काटैके आदेश देने रहै, तैयो लाइन कटै छै। तभी तऽ सरकार जाने की समस्या है, तऽ हमरा सबके भीतरके बात मालूम नहीं है। कहाँ घर है यहाँ? जी हमर घर तऽ भेलै बदिया। बदिया से आयल छै बिजली बिल बुझबाक? जी ना, बदिया से मान ली जनकपुर के बिल लके एली, बदिया तो मोहतरी में भेली बहन जी। एहिठाम से अहाँ मोहतरी भेलै, एहिठिना जनकपुर के घर के बिजली? जी जनकपुर से अबै छी। जनकपुर की छै एखन समस्या अहाँ सबके एहिठाम सेवाग्रह? लाइन बराबर कटते रहै, पता न की है भगवान जाने। आब लाइन बराबर कटै छै, आब बिजली बिल में तऽ आब देखी लाइन लागल छियै, आब जते बेरी पालू आबै बहन जी। तहिना हमसब धनुषाके एहि जनकपुर विद्युत कार्यालय प्रमुख सँगे बातचीत करब, हुनका पहिले स्वागत करी। से अपने के स्वागत छै सुनील सर। धन्यवाद। अखन बहुत ज्यादा जे छै से गर्मी छै, प्रचण्ड गर्मी, आ ओहोमे अखन देख रहल छी तऽ आम जे जनता छै हुनका सबके बहुत ज्यादा समस्या भऽ रहल छै, हुनका सबके उपराग छनि जे लाइन बारम्बार कटि रहल छै, की छै समस्या? अब लाइनके की छै अपने के ई ढलके वर्ष हमरा सबके डबल सर्किटमे उजेला लाइन अबै छै 33 केवी में है ना, ताहिके बादमे 9टा फीडर 11 केवी में छै। लगभग 33 केवी में कोनो समस्या नहि छै, अभी 11 केवी में भी समस्या नहि छै। ई ट्रिपिंग जे छै 3 मिनट 4 मिनट ट्रिपिंग होइ छै लाइन है ना, फेर आबि जाइ छै। ओकर मेन समस्या टेक्निकल की छै, आब कते अभी लोड बढ़लाके कारणसँ फ्यूजे कतहु गेलै, कते तारे खसि पड़ै छै, तारे टूटै छै, तऽ ओहि सबके मरम्मत करऽके लागि मेन ओही कारणके लागि लाइन काटि कऽ बनाबऽ पड़ै छै। तऽ ओहिसँ की होइ छै कि बोलू ट्रिपिंग ज्यादे भेलै, लेकिन हमसब ओ मरम्मत करऽके लागि। आब मानि लिअ अपनेके पिरारी कथीके रामानन्द चौकमे तार खसलै है ना, आब आदमी माने जे मेंटेनेंस टीम छै पुल चौकमे छै, तऽ खबर एलै कि तार खसलै, तऽ लाइन कटाबी पड़लै, ओकरा कटा कऽ आबऽ पड़लै, 15-20 मिनट लगै छै। उहे मेन अभी मेन समस्या उहे छै। आ लोड एते ने बढ़ि गेलै ई 5-7 दिनमे एते लोड बढ़ि गेल छै ने, तऽ लगभग लास्ट ईयर तऽ 45-50टा ट्रांसफार्मर रखलियै है ने। लेकिन तार सब बहुते फेरलियै, तैयो भी लोड कतहु कतहु जे छै तार टूटलाके कारणसँ, आब सिटी बड़का छै, कतहु ने कतहु समस्या होइते रहै छै। हँ, वोल्टेजके सेहो समस्या छै। वोल्टेज लास्ट ईयर तऽ लास्ट ईयरसँ एहि बाजी बहुत बढ़िआँ छै। लास्ट ईयर लगभग 24 के वी रहै, 33 के वी है ने, एहि बाजी तेहन नहि छै। लगभग अभियो देखबै तऽ 205-10 एम कथी कहै हइ एम्पियर वोल्टेज रहै छै, 200 ओते तक रहै छै। जेना अखन देख रहल छी जे ग्राहक सब जे आयल छथिन बिजली बिल भुगतानी करबाक लेल, हुनका सबके देख रहल छी जे बहुत कालसँ लाइनमे सेहो रहै छथिन छलखिन, आ एतेक प्रचण्ड गर्मी छै, पैसावला सेहो ओतेक व्यवस्था ओहिठाम नहि मिलाओल गेल छै। पंखा छै अपनेके, लेकिन ओ पंखा लागि नहि रहल छै, तऽ हल्का व्यवस्थित केनाइ तऽ जरूरी छै। नहि, ठीक छै, व्यवस्थित तऽ भेलै आब ओहि लेकिन पहिने तऽ आओर अथी रहै दिक्कत है ने, आब ओहिमे तऽ टाइल सब लगलै, आब ओकरा ए सी सब लगाबऽके बाजी बजट मङ्गने छी, आ बजट एतै तऽ ओकरा ए सी लगाबऽके लगेबै ओहिमे है ने। लेकिन की छै, मेन इन्वायरमेंटे एतेक गर्मी छै ने, आ ताहि चलते समस्या। लेकिन अभी जे छै काउंटरमे हमरा सबके ऑनलाइन लगभग 65% ग्राहक जे छै ऑनलाइने तिरै छै। सके सम्म काउंटरमे नहि आबि कऽ ऑनलाइन तिरल जाउ, मोबाइलमे सब व्यवस्था छै, अभी ऑनलाइने तिरै छै आदमी सब। सबगोटा मोबाइल ओतेक टेक्नोलॉजी नहि जानै छै, तऽ ओहि दुआरे जे छथिन से आदमी सब अखनो बुझाबऽ आबि रहल छै। हमरा बुझाइ छै यदि मोबाइलके अगर सिस्टम नहि रहितै तऽ आओर एहिठाम भीड़ रहितै, आओर दिनों दिन जे छै से एहिठाम झगड़ा होइतै, होइ छलै एहिसँ पहिने विगतमे। जेना हुनका सबके उपरा की छनि जे अखने हमसब ग्राहकसँ बातचीत कऽ कऽ एलहुँ जे कर्मचारी सब जे अपन आदमी रहै छै हुनका सबके खिड़कीसँ भीतर ढुका कऽ काज कऽ दै छनि, आ हमरा सबके लाइनेमे छोड़ि दै छथि। ओहोसँ नहि होइ छै तऽ ड्यूटीके समयमे ओसब चाय पीबऽ चलि जाइ छथिन, तऽ 5टा काउंटर छै ओहिमे 3टा काउंटर खुलल छै, एहन एहन बात सब छै। नहि, तेहन नहि छै। आब ओ जे ककरो खिड़की देने ओहन सिस्टम नहि छै, सबके लाइनेमे तिरै छै। लेकिन की एना छै, आब अभी गर्मी भेलाके कारणसँ 5 मिनट लाइनमे रहबै तऽ तकलीफे छै, दिक्कते होइ छै है ने। लेकिन एके बाजी अव्यवस्थितो नहि छै। आब एकरा जे छै एकरा कथी एकरा आओर बढ़िआँ व्यवस्थित कयल जेतै, आओर व्यवस्थित करल। ई फोन एकटा नहि उठैत रहै छै, सेहो बिजली ऑफिसके ओहो एकटा बड़का समस्या छै। फोन नहि उठै छै, फोन तऽ उठै छै। हमर पर्सनल फोन नंबर 98 45 22 614 छै। लगभग पर डे 300 से 400 कॉल अबै छै है ने। आब एगो मानवके हिसाबसँ 300 से 400 कॉल केना रिसीव करै छियै से तऽ आब ओकरा केना होतै से। रातिमे इवेन कखन तो 12 1 2 3 कखन तो फोन अबै छै हमरामे है ने। हमरो तऽ फेर सुतऽ पड़तै, कखनी सुतबै हम, सेहो बात छै। की कहऽ चाहबै जे एकटा अपने पर सबगोटा एकटा आशा छै जे आब ओतेक गर्मी छै तऽ खास कऽ कऽ लाइन जे कटऽके नामसँ तऽ आदमी आगे डर लागि जाइ छै, लेकिन लोड सेटिंगके नाम लोक सुनै छै, बिना लोडे सेटिंग छै ओहि अनुसारसँ लाइन कटै छै। की कहऽ चाहबै अपने जे अभी लाइन जे छै से क्रमिक कम हेतै अथवा तेहन छै लाइन छै जखने कटबे करतै एबे करतै, अपने की कहऽ चाहै छी एकटा प्रमुख भऽ? नहि, व्यापक स्थिति नहि छै, लाइनके व्यापक स्थिति नहि छै। अहाँके देखने होबै कखन तो 2 घंटा 3 घंटा न कटे, 5 मिनट 10 मिनट कटे, ओ नहि कहलियै मेंटेनेंसके चलते कटै छै। आ हमरा अहाँके ओ कथी कहै ओहन टेक्नोलॉजीवला लाइनो नहि छै कि एगो लाइन कटलै दोसर देने दियौ, रेडियल सब लाइन छै, सिंगल लाइन छै, लाइन काटिके बनाबऽवला छै। आब दोसर दोसर जगह की छै, एगो लाइन कटलै दोसर देने दियैके प्रावधान ऑटोमेटिक भी सिस्टम सब छै, लेकिन ओहन एहि लागि नहि छै। ताहि दुआरे लाइन मेंटेनेंस करऽके लागि काटि रहल छै, ई नहि कि लोड नहि पुगलै तेहन किछु नहि छै। आब कतहु तारे खसलै फ्यूजे लगबऽके लागि लाइन काटिके बनाबऽ पड़ै छै, ओहि लागि 5 मिनट 10 मिनट लाइन कटै छै, से मात्रे छै समस्या। बहुत बहुत धन्यवाद देव साहब। तहिना हमसब अखन जे छै से ई बिजली ऑफिसमे जे अहाँके नेपाल विद्युत प्राधिकरण जे धनुषाके जे छै कैम्पस चौक लगमे ओहिठाम हमसब आयल छलहुँ हेँ। एहिठाम अयलाके बादमे जे ग्राहक सबके समस्या छै, अखन ई रौदामे ठाढ़ छी तऽ बुझाइ एकदम हमरा सबके एकदम गर्मी लागि रहल अइ जे कनी कालके लेल आदमीके एतेक मन विचलित भऽ जाइ छै। जे आदमी सब अहाँके भरि दिन काज करै छै, घर जाइ छै साँझमे, ओ आदमी सबके लेल अगर लाइन कटि जाइ तऽ कतेक समस्या भोगऽ पड़ै। सबसँ विशेष अखन विद्यार्थी सबके, वृद्ध वृद्धा सबके जे छै से सही समस्या भोगऽ पड़ि रहल छै। अखन हमसब ग्राहकके समस्या जहिनाके तहिना अपने सबके रखलहुँ, ओहिमे सम्बन्धित निकायके जे ध्यान आकर्षण होइ। अखन हमसब कार्यालय प्रमुखसँ सेहो बातचीत केलहुँ हेँ आ जे हुनकर एकटा अलगे व्यथा छनि, लेकिन एहिके जे छै से विशेष कोनो प्रकारके जे छै से एहिमे बहानाबाजी नहि कऽ कऽ जे ई लाइनके जे छै से सबगोटा बिजली तीरी छथिन अपन पॉकेटसँ अपन श्रम कऽ कऽ, तऽ हुनका सबके जे छै से सेवा सुविधा देबऽमे सरकारके आपत्ति किया? तऽ एहिपर जे छै से ध्यान आकर्षण होइ। एहि लाइन जे छै से अपनेके एके रत्तीमे आनाइ, एके रत्तीमे जानाइ, ई जल्दीसँ बन्द होइ। नहि एखन लोड सेटिंगके कोनो शेड्यूल निकालल गेल छै, लेकिन लोड सेटिंगसँ भी ज्यादा जे छै से लाइन काटल जाइ छै। अखनके लेल जे छै से टीवी टुडे विशेष रिपोर्टसँ हम चाँदनी विदा लेब। तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।